भाई बहन के डोली में बैठैती, कह के कन्यादान पुण्य हम हो कमैती। गाँव समाज में इज्जत पूरा दे रही, गाँव समाज में इज्जत पूरा दे रही। के बहिन भैया के पगड़ी गिरा दे रही, के बहिन भैया के पगड़ी गिरा दे रही। बीच ने जे दीदी सब छी, कथी ला खड़ा छी, बैठ जाओ ना, पाछा है या एना है, बुझाइया जेना बागर धान में रहे भ गेल। बैठ जा, बागर धान नहीं बनू, बैठ जाओ, देखियो निहुरल धान बनू। हाँ गैया के कथी कहियो दीदी, यही ना भूल होय। हमरा जे नया नया बियाह भेल रहो तऽ कनिया बर देखला बड़े भीड़, भोर से जे तैयारी होइयो तऽ खाइयो ला ने हमर सासु पूछे, मुँह उघारने के उघारने लाइन में अहिना अबैया जाय। की कहिया अखनी के जमाना है जे लड़का लड़की के जे बियाह होइ है तऽ 17 बाजी देखे है सुनै है। आ पहले जमाना में देखा सुनी कुछो नहीं रहे, लाठी लऽ कऽ बाप नहीं बोले बेटी क्या चलि जाय लड़का खोज, आ वही गिरह से जे एको गिरह ऊपर रहै छलैया तऽ बियाह भऽ जाइ छलैया। होइ छलैया कि नहि होइ छलैया? आ तहिया के रिश्ता एकदम पक्का रहै छलैया, जे कोई आदमी एक्सीडेंट या कोनो कारण जे लड़का मरियो जाइ छलैया तऽ मसोमाती जिंदगी बिता लै छलैया। आ अखनी अखनी तऽ 10 गो के बियाह लोक करै है, करै है कि नहि करै है? देखी तही जमाना में बियाह भेलो, गदैया के नैन्हे टा के रही की कहिया, तहिया जे लाठी लऽ कऽ नापि कऽ बियाह भेलो। हमरा देखी ससुरा में रसली बसली खैली पीली, ससुरा के दाना लागि गेल, मोटा के सिलौट भऽ गेली, 5 हाथ के बढ़ि गेली। आ हमर सारा धुआ घर वाला एतेटा से ऊपरी भेबे नहि केली। ओहिना कोबियो गाछ में खाद पानि दै है तऽ कनिका पेन्ही लऽ लै है। आ हमर मसरुआ के गर्दन नहि पकड़लियै, टंगरी नहि पकड़लियै, झुलबै तऽ झुलबै तऽ तबाह नहि बढ़लै। आ ताहिमे गुमान कथी रह, कोइ जे कुछो कहै हगना कनिया केहन है तऽ कहै देखियौ ने, तऽ हमरा आबे कहला गए गए हमरा सब कहैया जे हगना के घरवाली बड़ सुंदर है। हम कहलियै तऽ कथी कहैया ने, अहाँ सब सुंदर नहि छी से? हाँ तहिया जे है से तहिया के जमाना देखी बेटा बेटी में कते भेदभाव। हमरा देहने धिया पुता रहे तऽ हमर घरवाला कहै जे गई तोरा जे बेटा होतौ तऽ पूरे समाज मानदान करतौ। हम कहलियै कैला, ये अपना हाथ में है। आँय तैयो जे है से हमरा शपथ देलकै यदि बेटा नहि भेलै तऽ तेज कऽ चलि जेबै। गे दीदी गे छठि परमेश्वरी के ने कबुला कैली, दुर्गा माई के ने खोइछ भरली, कहै है कर्म हमारा लिखा विधाता मेटाने वाला कोई नहीं। कर्म में लिखल रहे तऽ बेटी भऽ गेल, बेटी जे भऽ गेल से हमर घरवाला तेज कऽ चलि गेल, बौर गेल। कहै नहि हरेक वीडियो में देखबी जे कलकतिया वाली के घरवाला बौरले रहे। हाँ तऽ कहै है कथी टिकली आ सेनू। हमर देखी पियाबा भेल मोरा बाबा के उमिरिया, पियाबा भेल मोरा बाबा के उमिरिया, के करब करब हम टिकुल से पुरिया, के करब करब हम टिकुल से पुरिया, बीच में अगुआ पंचरे मोरा टूटी गेलै सपना, मोरा टूटी गेलै सपना। सब सपना टूटि गेल। आब कहै है लोक नारी शक्ति, नारी के पूजा करे जाइ छै, दुर्गा काली तऽ नारिये है ना, लक्ष्मी सरस्वती, आँय, नारी के पूजा करे छै। नारी यदि चाहे तऽ घर के बर्बाद कऽ सकैया, आ नारी चाहे तऽ घर के स्वर्ग बना सकैया। आँय, कहै है बेटा बेटी बिगड़ जाइ है तऽ मौगी आर कथी बजतै, जब बाप है बहसे ने, मतलब बापे ओकर नाश कऽ देलकै। आ सुधरि जाता तऽ कहते बड़ हरान भेल छी, गहना बिका गेल एकरा में। से नहि कहै मरद उपजाबे धान तब मौगी लक्ष्मण। बुझलही यदि देश कोष मरद कमाय ला नहीं जाता तऽ खैबे कथी आँय तै के लागी कमा कऽ जे दै हो तऽ महिला के काम है धिया पुता बाल बच्चा घर दुआर अपन संस्कार संस्कृति सब चीज के बचाबऽ के हमरा देख हमर घरवाला बौर कऽ चलि गेल 18 19 बरस भऽ गेल आ कोइ कहता कोनो मौगी मर्दबा जे हमरा बेटीके देखले हो कतौ कोना कोनामे बैठल नहि ओकरा संस्कार देने छियै हमरा से बिना पूछले ओ कोनो काम नहि करतै हमर दियादनी गै दैया गै हक्का हक्की के डाइन झिझिया जे लोक खेलै छलौआ तऽ घरमे बैठ कऽ बिखिन बिखिन गरियबैत रहै छलै बुझलै हम कहबै बेटीके बेटी गे कतौ जैबे जो लेकिन काकी घरे नहि जो हमरा डाइन जोगिन भूत प्रेत सब मारि कोन के डर होइया बुझलै तऽ ई बात भेल आ पहिले पहिले जमानामे हम एते टाइट छियै कहिने दीदी बुझल हो ना पहिले जमानामे जे कतौसँ खीर पूरी अबै छलैया कोइ बेन तिहार दै छलै बेटा पुतहु अबै छलै तऽ नहि दै छलै खीर पूरी हँ बाजना बाजना हँ तऽ वएह खीर पूरी जे अबै छलै तऽ धिया पुता लुहकी सब पट दबर आगासँ खा लै छलैया नहि अपना अपना बाल बच्चाके कतौ के देल उसारल बेन तिहार कोइ गोरा नहि खाइ दी है कखन ककरा मनमे की है नहि होतै तऽ यारो नीक भगवानसँ कबुला कर हमर बाल बच्चा आनन्दी रहे हम तऽ वएह कहै छी कोनो सामान हमर बेटी एतनियो टाके लतौ तऽ हम पहिले नजर उतारि दै छियै बूढ़ पुरान सब ने सुनि कऽ फेक दै छलैया अपने पहिले खा लै छलैया वएह तहूँ सब करे जाइ छियै धिया पुताके नहि खाइ दिहे हँ समय साल खराब है देखै छी केहन केहन लोकके चार सन के रहैया डाइन जोगिन के नजर लागि जाइ है ताहि दुआरे आ देखी ना हमर बेटी के गै दैया गै हमर बेटी ये कोहरे गेलै कहलकै या जाइ छी गीत सब होइ है समारोह में अखनी तक नहि अलैया कय गोरा देखलही या देखलियै बखला बड़ा को ओही के अहाँ देखलियै या गे कतऽ गेले रसीली गै रसीली कहाँ छै तो तऽ मूंगवा जकाँ गुरकै छै बक नहि नहि टाटा धिया पुता सब कहै नहि है लोग एक दर्जन बकरी पोसि ले ताहिमे टेंशन नहि आ दूगो बच्चा भारी भऽ जेतौ मतार बाप के लागी बुझलही हम वही पर छियै रंग बिरंग के छियै गीत नाद छियै गईने से तऽ सुनने हेबी उजरा मिठैया वाला सेहो सुनने हेबी आँय जब मरऽ बेर में जीता काल में कहबी तऽ कहते दिल्ली में हमर बच्चा के पढ़ाई चलैया आ मरि जेतै तऽ माय के रसगुल्ला बड़ नीक लगै है ले माय खा ले मरऽ काल में खा ले खा ले तोरा बड़ चिकन लगै ओहू पर छियै गीत निकाल वही दुआरे धिया पुता लोग के पहाड़ नहीं लगैया माय बाप पहाड़ बनि जाइ है गे कतऽ गेल रसीली गै हाँ माय गे कतऽ सब मेमियाइ छै गे बकरी बच्चा जकाँ या तोरा पछा में आइ गे तो पाछे पाछे कला सब दिन का पछुआ तो बनि गेलै गे अहाँके तोरा लाख बाजी कहै छौ गे बेटी समर्थ सकर्थ बेटी के साँझ पड़िते घर आबि जाइ छै तो कतऽ रहि गेलै तो तऽ चटा चल एलियो नहि कतऽ चटे एलै अखनी देख तऽ टाइम कते होइ है पूरा काकी से पूछै छियै जे कतऽ है हमर बेटी तो कतऽ रहि गेल माय हम कतऽ रहि गेलिया हाँ हम नहि काकी घरे गेल छलियै गे गे सत बढ़ना नहि हो झोंट देबै धोछिया ही के अहाँके दिमाग नहि होगा लाख दिना घोरि घोरि कऽ तोरा पियैया जे काकी घरे नहि जो काकी घरे नहि जो तो कैला गेले तो तऽ काकी भागो हमरा बड्ड मानै है आइ गे अहाँके डाइन जोगिन दोसर धिया पुता के मानबे करतै ने नहि मानतै तऽ ओकरा घर ई जैबे नहि करतै की कहियौ मना कऽ कथियो हाथ ने गए नहीं कुछ देख तोरा से बेसी नौटंकी अपने हम छी झोंट पकड़ब लीरी बीरी कऽ कऽ यार मारब तऽ गुरक जेबै ओहि साइड my काकी घरे गेल छलियो नहीं हाँ त काकी हमरा कुरकुर कीन देलकिया देखी गे बाप जिंदगी कुरकुर नहीं देखने है बाप तऽ बौर गेले लाया नी नजर उतार दै छै नजर ला आय गई my ओइ में केना कोई नजर लगा देती गाय कैला गए ई त पन्निक में पैक पाइक भेलही ना। गई मुर्रख के जनमल मुर्रख। देखी दीदी गे, आगा पानी में पाइक है तऽ नजर नहीं लगते गाय। आय हड्डियो तऽ रहे है मांस ने पाइक भेल, तब केना हड्डी ने डनिया ही सब घुनाठी लगा दे। ले गई माय गई गई, हमरा याद चलि लौ। कथी गाय? गई केना छलू ओहि दिन हमरा पेट झरल। दुर्गे सनका गे, अपन दुख याद है आ तोरा जे ओना पेट खराब भेल। दीदी, हमरा बेटीके कुछो होइया, 4 दिना खिचड़ी हम अपने खेली से बिसरि गेल। परसू खुमा रहे बोखार लागल, थर्मामीटर लेली, अपने कख्तर में धऽ कऽ ठाढ़ भऽ गेली। हाँ, से बिसरि गेली। उहो याद है माय। देखी दीदी, धिया पुता कतौ से कोनो चिल्लातो तऽ पहिले लऽ लिहे, सुंघ लिहे, नजर उतार के एना कऽ फेंक दिए। कह दिया गई। जना करेजा गिरल फोचिया ही मारब अखन के। हाँ, दोसर बाजी लऽ कऽ थुका देबै, थु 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 थु, एना कऽ फेंक दी। ओ बाऊ बैग नहीं ना, तबे बैग नहीं ना। गई केहन भऽ गेलै गई? कहै नहि लल कोखि जनम भेला, दही चूड़ा सपना कहियो नहि देखने छै बाप जिनगी। आँय, तेसर बाजी लऽ कऽ दीदी देख ले, हम देखैबे नहि करै छियौ, सिखैबो करै छियै। तेसर बाजी जे बड़का जेठका छी से कहिया इहे जे काहि कलंक होतै से माय बाप के धिया पुता आबाद रहे। पहिले बाजी एना कऽ खा ली लधर। खा लेना, खा लेना, एक नंबर के भागो छे छुछु ना रा। सतबरने से हम झाँटब। जो चुपे चापे देखिएगा, घर में भनसा चढ़ल हुए या जो। हाँ हाँ। हाँ। माय गाय। गई केना बिलाइ के जनमल जकाँ कोकियाइ छै गै। आगा तोरा कहै छौ, कथी भेलौ तोरा? My. हाँ। 10 रुपया दे। कैला गै? जाइ छी चॉकलेट की ना। गै आगा कते खेबही गै? कनिका हालरो के शांत दही ना, भरि दिना मुँह चलै हो बकरी जकाँ। जो काल्हि खुमा ली है। दे ना। देखी गई, देखी गई, फैन सब उठि गेली। कैला उठली या? आगा के, आगा के अहाँ सब बैस जाओ, अहाँ सब बैस जाओ, अहाँ सब चलते उठली। बैस जाओ, बैस जाओ।